ई बुढ़िया के कहै छियै एहि बकरी तकरी के बेच लिए ते बुढ़िया बकरी तकरी के नहीं बेचे हमरा घास आगे चोरे चोरे बोआय पर माय। कथी? कते झोरा झंटी लऽ के जाइ छी अहाँ? बेटी लग जाइ छी। ये माय, अहाँके कोन को लाज नहीं लगिया? दुए दुए दिन पर अहाँ बेटी होए जाइ छियै। है, हमरा कैला लाज लागत? तोरे सब लेके हमर बेटी जमाई भिखारी हब। हमर बेटी जमाई तऽ हमरा मानै हब, एते से कुछ कहू के ने। ये माय, हम बुझली अहाँके बेटी जमाई अहाँके बहुते मानिय, बस दुए दुए दिन पर जब बेटी होइया तऽ गाँव के लोग कथी कहत? अहाँ पर दूसत कथी, बुढ़िया किया नहीं एकर मतारी दुए दुए दिन पर बेटी होइया अभी है। हाँ, तो यही पर वचन कर, हमर बेटी होइया नीमन नीमन चीज खाए ला दैया बा, पिए ला दैया, दे जाय दैया, तो सेवा करै छै, हम जाय बेटी ला। आहे माय, हम अहाँके बेटा अहाँके खाय ला नहीं दै छी से अहाँ एहन बात बजै छियै? चुप गे, खाए ला दै छै, अलाउ जलाउ कऽ कऽ दै छै, खल्लो पानी मल्लो जोड़ दै छै। आये माय, घर में जेहे रहते अहाँके बेटा, हम जे खबी से अहाँके देब नहीं खाय लागी कि हम कतऽ से पकवान अहाँके देब खाय लागी? अपन पकवान अपने को, हम जायब तऽ जायब, तोरा कोन काम हो गया? दूर अहाँ जाओ, अहाँके हम जरूरत कब तक अपना बेटा के कह के हमरा झूठे के बात सुना देब। हाँ तऽ चुप रह, बेटी मुँह नहीं खोल। तऽ जाओ ना, अहाँके तऽ कहबो नहीं करब अहाँ आइ दिन से। साड़ी कते बढ़िया लगे है, हमर माइये वाला साड़ी है। हमर माई साड़ी देखते पहनले तो बड़ खुश भ जते। गे दैया, 7 दिन पर हम अपना मतारि के आई देखबै। 7 दिन भ गेलै गेला गाँव पर, आई आई अबै है। ए ले ले ले। ले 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 लियो। आब जे छै एके बेरी तेल उझेल के छानि के दियही। आये एना केला तेल पटकै तऽ छै? केना पकड़ियौ? जहिया हमर माई अबै है तहिया यहाँ के एने पराहाई भ जाइए। तऽ चुप, दुइये दिन पर के करू मतारी अबै छै? हमर मतारी अभी दुइये दिन तऽ पर। दहिया छानि के। तऽ बेटी तऽ अइतै नै। कम कमा के ये धऽ देने हौ। हाँ ये। लाज भी तऽ लगबे नहि करै छौ मतारी के। आइए। जे बेटी दमाद के दूरा पर दुइये दिन पर अबै छौ मर्दाबा जकाँ। ये लोग के साउस अबै है तऽ जमाई एम्हर ओम्हर करी, की दिए की नहीं दिए से नहीं कर। तऽ लोग के साउस अबै छै 1 साल 2 साल पर, एना नहि अबै छै 5-7 दिन पर दौड़ल दौड़ल। यहाँ के बहिन रही तब न बुझती है बेटी के दर्द। के बहिन में मतारी में फर्क नहीं। अहाँ चुप, जिहे से नहीं बाजू। हमरा मतारी के बारे में कुछो कहते रहे, हमरा बुझाइत रहे जे केओ हमरा भला भोकैया। भले भला भोकै छौ, तै पर तोरे बाप के भला भोक के मारि देलकौ मतारी की। हे मुंह संभाल के बात कर फुट्टा। तोर बाप कोनो दुख से मरल? तोहर बाप मतारी नहीं मरल छलौ? हमर बाप मतारी जे छै मरल, अपना औरता से मरलै। तोरा बाप मतारी जे केना तोहर मतारी मारि देलकौ भला भोक के। जेहे से नहीं बाजू, हम कहि देली। खाइए के चक्कर में मारि देलकौ। जब हमर मतारी रहतौ त झगड़ा लड़ाई करे के शुरू कर देतौ, कोई फुट्टा बदल खसुआ कहाँ के। एक हफ्ता चले। खाइहे तरुआ दे, ओ चाटे लागी। खेये मतारी के तरुआ। मतारी के खियाओ ना। बाप जिंदगी में नहीं खैले हो। हम नहीं खैने है। लीवर चट्टी। लीवर चट्टा कहाँ के। जब हमर मतारी रहतौ कोढ़ीबा, एहने नंग नंग करे लगतौ। कहाँ तुम भल्ला भोर के मार देने हमरा बाप के हमर मतारी। हम तो ये अभी तो पूछी छी माई के, जे कहिया तू बाप के भल्ला भोकली जे तोहर जमाई देख ललको ढुका लाइक के, तब देखब छै कोई फुट्टा के हम। चोर न तोरा चोर ला धऽ देने छी कि कथी तोरा? हाँ समधिनी, बकरी चरबै छी? हाँ, राम राम समधिनी। राम राम। केना छियै? बड बढ़िया छी। बेटी लै लिअ? हाँ। आइए समधिनी, दुइये दिन पर बेटी लऽ जे अबै छियै तऽ अहाँके बेटा पुतोह नहि कुछो कहैया? ये समधिनी, एहन बात कैला बजै छी? अहाँ घरे एलियै खाय से, हम अपना बेटी जमाय ला एलियै तऽ अहाँके भारी कैला लागि गेली? जा समधिनी, बुरा लागि गेल? तऽ बुरा नहि लागि जायत, बुरा वाला बाते बजै छी नहि? हम जाइ छी की। अच्छा ठीक है, नहीं बुरा मानो, ठीक है। हम तो कहै छी अहीं रहि जाउ, नहीं जाउ, कैला जाय, बेटिए लऽ रहू। हम जायब चाहे नहीं जायब से अहाँके कोन मतलब? आब लो ये बात बजला समधिनी समधिनी करै छी। लू जाउ जाउ, बुरा लागि गेलै समधिनी के। भाइ, भाइ गई भाइ। केकरा हल्ला करै छी? माय के? माय रहत तब ने हल्ला करब माय के। माय कतऽ गेलै से? माय कतऽ गेलो? माय सब दिन जे जाय तऽ ये गेलो माय। मतलब फेर चलि गेलै बेटी जमाय ला? हाँ तऽ कतऽ जायत, ओकरा ओही गाम के रास्ता देखल तऽ ओतही गेल ग। बाहो बाहो, ई घिना देलकी की दुइये दिन पर जाइत रहे समधिनी गाम पर। आरो हम रोकबो कैलियै तऽ हमरे पर उल्टा बाजल, तऽ हम कथी बाजू आब? ये मधेया वाली घिना देलकी की कतौ मरो नहि जाइ की? ये ओहन बात कला बजै हाँ एके बेर कर्जा उठाबऽ पड़तै ने तऽ बार बार तऽ मेहनत नहि करऽ पड़तै ने। आ चुप लोल हा नहीं त बाजा के चाहे कुछ बजाए कुछ कथी ले लिए अहाँ? आ देखियौ कथी लेलियै से, अरुआ के साग लेलियै, कथी लेतै देखियौ। जे अरुआ के साग खाए तो उ तो गेल बेटी ओए ओल के तरकारी खाए। हे चुप, बेसी बजने छी, घर केना बंद कर देलियै? ये जाओ ये अहाँ के मतार के जाछी हम घर न बंद कर दिया। अहाँ के मतार से हमरा गाली सुने के है बाप मतार के। अहाँ के मतार जे हमर मतार के एक बेर शराब ले से हमरा माय के मोच भ गेल, सैलून में जाके खरीदावे पड़लै। हेलो बेसी बजने छी, धरू चला ना कनि तर के बनाबे एकरा। ठीक ही तर के बना दै छी, बैठ बाड़ी में जाइ छी कनिका। होते जाओ। बेटी हाँ माय। बहुते गरम मसाला देली छी। गे माय गे तू अबै छै ने तऽ हमरा बुझाइत रहै कथी बना कऽ तोरा खियौ कथी नहि, जे हमरा खुशी के ठेकाने नहि रहैयो। जानू मछली बने रहे तऽ तरुआ धैने रही नहि मछली के, ओहि दिन अयलियौ तऽ। हाँ धैने नहि रही गे बुढ़िया। खो ना हो ना सब चीज मिलतै गे माय। आ एगो बात कहियौ माय के? कह ना। सीझल हो आलू? बड भूनल है। खो खो माय खो, खो ना माय खो खो खो। गे my खा लेलकै तऽ बुझी बेटियो खा लेलकै। तू ही एगो मतार छै जे बेटी के घर अबै छै अपना मन से खाइ छै पियै छै। नहीं हम जाइ छी। नेमा जाइ छी ड्यूटी में। हाँ सुनू ना। कहू ना। हे बांस लेने आबे किलो। ए पाओ पाओ, एहन राक्षस सास भगवान केकरो न दियो। एगो खाना खाइ छै एगो के फरमाइश करी। 3 दिन 4 दिन से तो ई तो रंग बिरंग के चीज खा ले तब कहै छै मांस खाय मांस खाय। आ नेमा हे कांच वाला नहीं ले, गुदगर गुदगर इल्ला के आ हे बट करेजी और उ सब ल ले चुस्ता ई सब ले ने तऽ बढ़िया लगतै, एकदम टेस्टी लगैत रहै छै। हे भगवान, कहलियै my पारा के फिला वाला लेलियै के होतै? ले, उ सब नहीं चलियो my के, खसी के चुस्ता ले लेबै my के, उहे नीक लगै। खसी के चुस्ता खाइ छै। गेले नहीं अतै my, जनबे कर छी तोरा कते मानी तोहर जमाय, जब खसी के 1 किलो तू कभी तो 5 किलो लेने अतौ। हाँ गे जानै छी, वही दुआरे हम खोज के अपना पसंद के जमाय केने छियै, खाही लागी के। अच्छा खो my, खाइ पर बैठले छै पहिले खो। बेटी आय तरुआ नहीं हटि गेलो। तरुआ लेने या? हाँ। अच्छा ले ले। कोबियो के। कोबियो? हाँ आ बेटी तरुआ आनि के धऽ दे। हाँ। आ एगो फेंटा आनि दिअ से पचि जेतै। फेंटा? पचऽ वाला। गे my गे दोकान दौरी पर हम नहि छी, मेहमाने के फोन कऽ के कहि दै छी। जे कहबै से कहि देने। जल्दी आ। गे my गे my बुढ़िया भात धैनी जेहने के तेहने आ तरुआ बगुआ सट सट खैने जाइ है। फेंटा दिया कहबै तऽ मर्दबा मारिते के खिसियतै, तू एही मत बान्हि कऽ कहिए दै छी, तहन बुढ़िया कथी कहतै नहि दिया खाइ ला। कमा के धैने है, ई खाय ऊ खाय, ई पियब ऊ पियब, ये बाप के जिम्मेदारी है। केकरो सास के न देखै छियै, मर्दाबा जकाँ अबियै यऽ जेना समधी है। है समधी नहीं आ बुझाइ छै, लाजो बीच न लगै छै कि ओहि गाँवके लोक की कहत नहि कहत, हमरा दुसि के मारि देलक। सार एकरा बेटा के तऽ लाजे न लगै छै एको रत्ती, जे मतारी के दुइ रुक तऽ सार के हम एकरा हम बेटे के फोन करै छी तब सार के लाज लगतै। हेलो हे बोंगा, हे तोरा लाज नहीं लगै छौ जे मतारी के दुइये दिन पर भेज दै छौ हमरा भैया? हाँ जीजा कथी वाला लगा से केला बजै छा? हैं? हाँ चुप सार, कैला कहाँ दुनी आई हो तो अपना मतारी के जे दुइये दिन हमरा भैया पठा दै छौ तो तोरा गाँव में लोग सब नहीं हो, तोरा गाँव के लोग सब नहीं दूसरे जो मतारी के कतऽ पठबै छी दुइये दिन पर? हमर ते पानी पिया के देने हो तोहर मतारी, ई खायब ऊ खायब, मेहमान एहि के माउस खायब ओहि के माउस खायब, का तऽ ये कथी है बैंक है? वो अपने लीवर चट्टी है, खाय पिए के लोभ से चल जाते छो। अच्छा सार अपने मने कहाँ दुनू चलि जाइ छै, बेटा पुतोह के बात नहीं करते चलि जेतै। सुना बोंगा हम कहै छियौ चुपचाप मतारी के हवा लऽ के चलि जा, न तऽ सार कोनो दिन मूस के दवाई मिला के हम खिया देबो, बस मतारी के मुँहो न देखे सकबा। हे मर्दे पेड़ देने हता कई बेरी कहियो हमर मतारियो न चले एते पेड़ तेते तोहर मतारी हमरा पेड़ ने कहता, तोहर मतारी हमरा कथी जलमाय ने हो? आय मर्दे नहीं तर एहन कहीं सास भेला? सार कहीं के सार हम कथी कहियो हमरा तऽ तोरा जकाँ हम छेबे नहि करियै ओकर बेटा न तऽ सार हम गर्दन पर लाद के हुमच जैतियै। हाँ ला ला नहीं पिता, हम टाइम मिला के अबै छियै, माई के लऽ अबै हम। ला my हाँ बड़ देह हाथ दुखाइ छलौ। हाँ तऽ आइ गे तो उ जे हो पुतोहु बनि के घर में बैठल से एक दिन जाइतो नहीं दै हो। गे गे उ गोर मौगी गोर भी आनर रहै छै, कहै छी एनी सुनै छै ओनी, तऽ कथी कहै छै हमरा? हाँ वो ओने खतौ आ मुंह के यारो उज्जर दूध लेखा करतौ। हाँ जे हम बेटा पे यारो ना ए ले स्प्राइट। ए नहीं आइले नहीं देखाइए। नेहमा बड़ ठंडा हब, बाप रे बाप, ई पीबै कनिका पीबै ने तऽ खैने छली से पचि जेतै। गे my गे गिलसी लागि दै छियौ, कल यहूँ एक गिलास पी लू ना। हे हम कैला पियो, हम बाप जिंदगी में पी रहे छी हम पियो। गरमा छी दिल माई के माई पर है अथी, हम के हम तो ठंडा ले रही छी, माई रही है कर माई। नेमा तऽ पीते रहै छै ओनी, रहतै ने अपने चुप पिया। सुन ना नेमा, सुनू ना। कहू ना हम कोनो बहर छी? ई तऽ पीबे करबै। हे आधा किलो खोआ वाला चकता वाला मिठाई लेने आ। हे भगवान, हे माई, हे इला तो इला छोड़। गे माई के रुको बाबूजी। नेमा केला भाई गेलो? ओ नहीं कुछो भेलैया, तू शांत रह, नहीं कुछो भेलैया। हे उठ, हे उठ, पकड़ू। कथी निकल आए हमरा घर से। ये कोयला का छी? बच्चा। वो ना जो हम कोई मारा देख के झापर की ना, वो नहीं आन कहीं के सास में ले गया। मांस खा, मछली खा, स्प्राइट भी कर दिए, कमा के दे रहे हो हमरा। ये कथी भगले बूढ़ पुरानी कते? तू तो हम तोड़ दूं। निकलो, निकल हमरा घर से, भाग। ये यो माई गे। सास जमावरा काहे है? ये सास, दोसर कोई सास है से? आई के बाद जब मतारी के ये बदले, सास तोरा छोड़ के हम महाराजी भऽ जेबौ। जो कोन फुटा महाराजी भऽ जो। मतारी के चक्कर में तू हमरा जरे मुंह लगाबे, आ हमरा तू जेना से के बढ़िया बात कहबू ता। पहले कोनी बात तोर मतार बाप पहले ये मर गेलो। रह तो मतार जे हमरा बाप मतारी मर गेल से नहीं माने, तोरा बाप मतारी से बढ़िया ले देखे छी, भीख मांगे जाओ। कखन तो हमरा पर दुइये दिन सराय के बाद चल अनु तोर मतारी आइए तो सारा सीधे टुकड़ी टुकड़ी काट दे। 5 लाख के खा गेलो कोन फुटा के आ गया। केना हमरा माई के हाथ पकड़ के घर से निकाल देल गइया। इहो बुढ़िया ई खाइते रहतौ तो दोसर चीज के ऑर्डर कर देतौ। बेटी मेहमान के पित्त ठंडा लाओ, ठंडा जतौ ने तऽ फेर फोन कऽ दिअ, हम चलि आब।